बकरियो आरके नहि खोलै छै आ नहि ठोकै छै आ दुनूटा बैठ कऽ गपशप करैत रहै छै। खेतो हमरा जाय पड़तै आ कोदारिओ जे हैया तऽ छै कोदारि। भैया हम जाइ छियौ खेत दिशा, दुनूटा टिकटॉक बना खाली तोर के। बकरी ठोकि के एलियै अखनी, तब खेत जेबो हम। आ जो ना। आ दुनूटा ले ना टिकटॉक बना, वीडियो मोबाइल देखैत रह। देखियो छोड़ा के मन कते बढ़ल छै, अपना दुनू प्राणी के जे गप करे देखे छै ना, ओकरा तऽ देह मे आगि लागि जाइ छै। मन के कर बढ़ायल छै से नहि, ओकरा मन बढ़तै, अहीं के बढ़ायल मन ये नहि। हम क्या नहीं गेलियै, मन बढ़ेबै तऽ हमरे कपार पर बैठ रहतै। मन बढ़ेली तब ने कपार पर बैठलियै, नहि बढ़ेने रहती तब थोड़ी बैठल रही। तोताराम जी घर यही है? हाँ भैया आर को छै अंगने में बैठल है अपने। हाँ हाँ छै घर। ठीक। हम बाद गाड़ी लगाओ। आ टेंशन नहीं लिया। हैट कर दियौ, भानस भात छै से पाकि गेलै तऽ उतारि दियौ। सर तोताराम जी का घर यही है। ठीक है, पता यही कीजिए। इंस्पेक्शन करने जाना है। ठीक है ठीक है, पता कीजिए। तोताराम जी घर पे हैं? Totaram ji? A B C D F G ये एच कौन है? आई पूछिए, पूछिए। जे के एल ओ ओ तोताराम ओ जी, को है क्या है? हम लोग को पहचानते हैं? हम तोरा का दिला पहचानेंगे। हम लोग ब्लॉक से आए हैं। ए ब्लॉक से एली तो ये ना की कर लेली, रोड जाके देखी। अयो सुनू, हैं? ई बड़का हाकिम आयल छै, अहाँके घर उठल रहा प्रधानमंत्री आवास। हैं? आवास अये की योजना। कह ये? की कहैया? ठीक ये तऽ कहैया। हेलो दिमाग बा। लगाबू ना कनिको। की कहलियै? प्रधानमंत्री आवास अहाँके उठल रहे, दू हाँ। किस्त 40 मिला है ना 80 आपको? हजार। हाँ मिलल छलै गो। तो बनाए तो घर किया न बनेलिए? नहि बनेलकै, हमरे मन खराब भऽ गेल। हमरा कनिया के सर छलै ना से मन खराब होगा ना, ताहि दुआरे जे छै से घर नहि बनाएंगा। ई बकलेल तक लेलिए की? कनिका करे के छै। अच्छा घर नहीं बनाएगा तो घर अगर अरेस्ट हो बनेबै। जाएगा। बनेबै सर, यावली अगहन में गहूम काटेंगा ना तो घर बना देंगे। अगहन में गेहूं काटा जाता है? धान कटतै। हाँ हाँ धान धान। तो समझ में नहीं आ रहा है क्या बोल सर रहा है। थोड़ा ढीला है, इसकी पत्नी बोली है कि ढीला है थोड़ा। ढीला केकरा कहै छियै? अहाँके दिमाग कनि स्लो होइया ना। चलो। अच्छा अहाँ सुनू, घर किया न बनेलिए अहाँ सब? जब आप सरकार बनेबै। पैसा देलकै अहाँ सबके आब बना लेबै अमृत दाबी अगहन से। तऽ समय से पहिले नहि बनेबै तऽ अहाँ सब पे एफ I R हेतै। हेलो। एफआईआर भऽ कऽ की हेतै? एफआईआर हेतै तऽ की हेतै? दुनू गोटा के लए जेतै सरकार जेल में। अरे बाप गो, जेल में? हाँ। ओहिमे बड मारै छै। आ जेल तब में पैसो नहि। के रिकवरी करत। ओ पैसो घुमबऽ पड़तै। हाँ, अहाँके अकाउंट में जे 80,000 गेल यऽ, की की लेलियै ओहिके सामान हमरा बताउ, कोन कोन सामान लेलियै? कनिया के दुख के इलाज करेलियै, दरभंगा लए गेलियै, पटना लए गेलियै। बड़िए पदाधिकारी के सामने में ई गप सब बजै छियै अहाँ, अहाँके एफ I R कर देत तुरंत। ए, हजूर क्या ये कर रहे हैं आप? जो है पेपर ये कीजिए, इसका बनाइए। सर थोड़ा ढीला है, सर थोड़ा एहि बेर हम कथी कही बना लेबै, अहाँ हमर बात बुझू ना, ओकर बात में की रहै छी। नहीं तो गलत है ना, पैसा जब पेमेंट हो गया। सर इटेवा मंगेने छै, देखियो इटेवा मंगेने ईटा तो छै। सर मंगाया हुआ है, ई बहुते इटेवा मंगेलिए। ईटा लिया है। एके बेर कहलिए दू गो घर बनेबै, एगो में भनसा घर आ एगो में दुनू प्राणी घर। नहीं, जितना ही होता एक रूम का आपको मिला है, एक रूम बनाइए, एक शौचालय बनाइए, ठीक है? शौचालय का 12,000 मिलेगा, आवास जो पूरा बना लीजिएगा तो आपको 1.5 लाख रुपया मिलेगा। शौचालय केकरा कहै छै ये? टॉयलेट के। टॉयलेट। टॉयलेट, टॉयलेट हाँ। केकरा कहेंगा? ए, शौचालय कहेंगा नहीं बुझै छियै? सर, छियै, एकरा हाँ, सर। ये झाड़ा फिरे नहीं आ जाइ छै। झाड़ा फिरे वाला घर कहियो ने सर। बाहरे जाइ छियै झाड़ा फिरे ला? हाँ, बांस में जाके फिर ले। नहीं, शौचालय अच्छा- साथे अच्छा से बनाओ। समझाइए, अच्छा से समझाइए। अगर ये नहीं समझते तो इनके वाइफ को समझाइए। जी अहाँ जे छै सर आप टेंशन नहीं लीजिए, हम इस बार बना लेंगे। बना लेबै? हाँ बना ठीक है, लेंगे। ऐसा आ कीजिए। नहीं बनेबै अहाँ, क्या महीना में बनेबै से कहू? अगहन से शुरू करबै तऽ पूस तक ली बनि जेतै। पूस तक पूरा क्लियर? हाँ। क्या गो रूम बनेबै? पूस नहि एको दुए दिन घटी रहतै तऽ बनि जेतै। अगर नहीं बनेबै तऽ दुनू के खिलाफ एफ I R करब। नहीं गो बाप, हमरा जेल में दिया तो दिया, हमरा कनिया के नहीं जेल में दिया। ये ओनिये रहू ना। दोनों दोनों को कहते हैं, दोनों को एफ I R करेंगे, नहीं तो 2 महीना के अंदर ठीक है, पूरा टाइम घर दे बन दीजिए, जाना चाहिए। टाइम दे दीजिए। हम हाँ। नोटिस ऐसे। नोटिस लिख बना करके आप लेबै। लोग को अब दे हम देते सब हैं। पूस तक आसिन कार्तिक बीते गेलै। ठीक है, ऐसे ऐसा हजूर। कीजिए, बड़ा जी बोल रहे हैं कि बनाएंगे जी। दूसरा किस्त जो है जी चेक तैयार करके जी इसके नाम से। अगर और पैसा कहिया भेटते? तो सर ठीक है, आ बोल दिए हैं तो अब सूचना हम मिल जाएगा, चिट्ठी आ जाएगी। आपके खाते में चला जाएगा पैसा। ठीक है है सर, अहाँ लेकिन नहि काम टेंशन लू। कीजिए, काम नहीं कीजिएगा तो पैसा भी नहीं मिलेगा, रिकवरी भी। हेतै सर, बना लेबै नहीं है? हाँ बना लेबै सर, बैठू ना चाय पी लू। नहीं चाय नहीं ठीक है, पीबै ठीक है, ठीक है। सर, आगे चलना तऽ है। चाय नहीं पीबै तऽ दूध पीबै 8 बजे सर? टाइम हो गया है। आइ हजूर दूध पीबै? नहीं, ठीक है। भैंस लगे या भैंस? नहीं, बकरी राखने छै दू गो। चलिए चलिए सर, नहीं पीना। नहीं है? ये बकरी तकरी केला कर छी कोढ़ीबा, कते बड़का लोक सब छलै से नहीं देखाय, केकरो ला अपन अपने अथी कर कर ले। ए कते नमहरका छलै, हमरा तऽ छोटे छलै। ये हाथ छोट छलै कि नहि, ओकर दिमाग आ पहुँच कते तकली छल से अहाँ किया नहि गेलियै? आँय, दिमागो के पहुँचै छै? हाँ, यहाँ के तऽ स्क्रूप ढीला ये रहू। बाप रे, हमर कनिया तऽ हमरो डांट लै छै हाकिमो सामने। आइ हमर कनिया नहि रहतै ने तऽ हाकिम ओकर थड़काइए देतियै। ओकरा छै हम हाकिम छै, हमहूँ अपना घर के हाकिम छी, छोड़ितियै थोड़े।